girl Monalisa, Monalisa, Monalisa Kumbh के वायरल गर्ल मोनालिसा जी। चली जे हमनी कुंभ के मेला में गेल रही, हमनी सा शानदार सा स्नान के भांति, लेकिन एक जमीन पर हमनी के उभरल सितारा मोनालिसा के लिए एक बार जोरदार ताली के साथ स्वागत कर दो। धन्यवाद। आई नेपाल भारत के महाकुंभ के एगो संगम है मौलापुर। एक बार नेपाल भारत के मित्रता के लेल, इस सौगात प्रेम के लेल जोरदार ताली बजा के स्वागत करू अपने सब मित्र राष्ट्र भारत से चर्चित कलाकार रितेश पांडे और महाकुंभ के वायरल गर्ल मोनालिसा और उनकर बहन भी हमरा यहाँ के मंच पे आगमन हो चुकल है। उनका सबके लिए एक बार जोरदार ताली से अपने सब पूर्ण उत्साह ऊर्जा से स्वागत कर देने के लिए हार्दिक आग्रह कर। हर साल के भांति कुछ अलग अंदाज के मिलल है हमनी के बीच, और साथ उनकर बहन और हमनी के बीच काफी सुपरहिट फिल्म और एल्बम से प्रस्तुत कैले हमनी के दिल जीते वाला रितेश पांडे, साथ में संपूर्ण टीम के हमनी से एक बार फिर से धन्यवाद देवे चाहे छी। स्थान में बैठ देवे के लिए आग्रह करै छी प्लीज। चली मोनालिसा जी, हाँ एक मिनट। यहाँ तक आगमन में उनका विशेष योगदान है, सहयोग है। सनोज मिश्र जी के लिए एक बार जोरदार ताली। और मोनालिसा के सब परिवार हमरा के मंच में उपस्थित हो चुकल है, उनका सबके सम्मान, उनका सबके अभिनंदन मौलापुर नगर परिवार कर रहा है। मोनालिसा के जे डेब्यू कराए वाला फर्स्ट जे उनकर मूवी है, सरोज जी के भी जोरदार ताली के बीच उनका स्वागत कर देवल जाओ। धन्यवाद। उनका भी मंच पे आगमन होइल है, एक बार जोरदार ताली से उनका स्वागत कर दियो। प्रस्तुति हम सब देखबे करम, तब तक के लेल कार्यक्रम के हम सब नियमित रूप से आगाड़ी बढ़ावे के लेल प्राविधिक साथी का ग्रहण के लिए हार्दिक अनुरोध कर रहे हैं। कलाकार रचना शिवाकोटी, कलाकार प्रिया सोहानी, शिखर